अहाँ सब तऽ कहै छी टिकटॉक पर वीडियो वायरले नहि होइ छै। ई वीडियो देख लियौ, कुछ दिन पहिले अपलोड केने छलियै और 19,000 लाइक आयल है, 2 लाख व्यूज चलि आयल है। आब अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी, एहि वीडियो में एहन कोन कोन सेटिंग सब ऑन है, ओहि के वजह से वायरल भेल है। साथ ही सब वीडियो के अंत तक बनल रहू। एहि वीडियो के पर्दाफाश करऽ जा रहल छी, आखिर एहि वीडियो में कोन कोन सेटिंग सब ऑन भेल है, कोन कोन चीज सब लागल है, ताकि अहूँ सब अपना वीडियो में अप्लाई करी और अपना वीडियो के वायरल करी। एहि वीडियो पर आब 20,000 लाइक कंप्लीट होयवला है। साथ ही सब एहिमे कोन कोन सेटिंग लागल है, चेक करे के लागी थ्री बुनका पर क्लिक करबै। ओहिके बाद ये बहुते ऑप्शन सब है, कोनो पर क्लिक नहीं करे के छै। ये एडिट के ऑप्शन एगो देख रहल छै, एहि पर क्लिक करबै। एडिट के ऑप्शन पर क्लिक केला के बाद में साथ ही सब ये कुछ वायरल हैशटैग सब लागल है। ओहिके बाद लोकेशन में मधेश प्रोवाइंस हम लोकेशन सेट कर देने छियै। ओहिके बाद ये से बैक अबै, फेरो थ्री लाइन पर क्लिक करबै। ओहिके बाद ये प्राइवेसी के प्राइवेसी सेटिंग छै, एहि पर क्लिक करबै। प्राइवेसी सेटिंग पर क्लिक केला के बाद में आब ये देखियौ कोन कोन सेटिंग ऑन छै, कोन कोन नहि छै।